आइ हमसब गाछी कहल जाइ छै गाम सबमे, कलममे क्रिकेट खेलै लए आयल छी। हमरा सबके पिच देखल जाइ छै। आओर ई देखियौ, एहिठमा विकेट जे गाड़ल यऽ ओ एकटा पिच यऽ, एहिठमा से एहिठमा तक। ये देखियौ, बैटो आबि गेलै, पानिके बोतलो आबि गेलै। सागर, बॉलिंग कराने जाओ, करबे लगे। देखियौ, ई बैट्समैन छियै। सब गोटा हिनका मोबाइल दऽ देलकनि आर एहिठमासँ बॉलिंग हेतै। देखियौ, बैट्समैन बैट लहराबै छै। पहिलुक बॉल पर आउट हेतै, आब देखल जेतै। बॉलिंग हुआ छै। आब देखियौ, आब एहि दुआरे लड़ाइ भऽ रहल छै कि स्ट्राइक पर के उतरतै। ई कहि रहल छै हम उतरबै आओर ओ ऑलरेडी उतरल छै। आब ओकरा हटायल जेतै की कयल जेतै पता नहि, बट तेसर बैट्समैन बैट लऽ कऽ तैयार छै। आब देखै छियै तीनटामे सँ दूटा के होइवला छै। अहाँ सब वीडियोके अंत तक देखियौ। मैथिलमे ब्लॉग बनेनाइ बहुत नीक लागै छै, but like share subscribe follow हेबाक चाही, तखन मोटिवेशन बनल रहै छै आगुओ एहन तरहके वीडियो बनबैमे। आओर फाइनली के छै फील्डर हुआ हमर लागि गेल यऽ एकटा। हम ऑफ साइडमे लागल छी एहिठमासँ। आ बॉलर रोशन झा छियै। देखियौ, कैच देलकै ओकरा। आब देखै छियै कैच होइ छै कि नहि होइ छै कैच। आओर इजिली कैच छोड़ि देलकै, एज एक्सेप्टेड, एक्सपेक्टेड सॉरी। आओर आखिरकार वएह बैट्समैन जीतल आओर स्ट्राइक पर उतरल छै। आब देखै छियै फाइनली ई मैचमे के जीतै छै। कैप्टन हुआ छथि बैसल आओर हमरा सने मैच लेने छथि। फेरसँ कैच ओ ड्रॉप केलथि। चलू, आब देखै छी ओवरके मैचके पहिलुक बॉल आओर I think umpire द्वारा वाइड देल गेल आओर पहिलुक बॉल वाइड मैचके। फेर बॉलर द्वारा दोसर बॉल डालल जाइए और ये बॉल तो लगैया किछु नहि, सिंगल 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 छै और बहुत ही इजीली हाथ में आयल। एक बॉल एक रन। और दोसर बैट्समैन यऽ बॉलर, देखै छी की करै छथि। और ई थिंक वाइड यऽ, बहुत हाइट पर बॉल छै। हम अहाँके आब ओवरके बाद भेंट करै छी। फाइनली एक ओवर एक रन भेल, 5 बॉल डॉट भेल। आब दोसर बॉलर या सागर झा आयल छथि। गामके बहुत ही बेहतरीन बॉलर नहि मानल जाइ छनि हिनका। और बैट्समैन पर सुमित छथि, वएह हिनका चिन्हते हेबै ऑलरेडी, ब्लॉगमे बहुत अबै छथि। आब देखै छियनि हिनका पहिलुक बॉल की छै। ओहिके बाद फेर वेट करब तेसर बॉलरके। चलू, पहिलुक बॉल डालू अहाँ। पहिलुक बॉल एहिठमा से गेल एहिठमा। अरे, हमरे लए बॉल आयल आरामसँ। बहुत बढ़िआँ बॉलिंग, किछु भी नहि भेल। आब ई तेसर बॉल डालि रहल छथि अपन ओवरके। देखियौ, दू बॉल डॉट भऽ गेल। बहुत ही शानदार, 4 रन। आब बॉल के अनतै, कियाकि उम्हर फील्डरे नहि छै। सागर, जाही ने। बॉल 18 रन। पिच के दशा नहि नीक यऽ, मगर आउटफील्ड तैयो ठीक ठाक कहि सकै छी। 18 आब रन। बॉल देखियौ कतऽ चलि गेलै। फटकर, अरे यार! और हम ई एहिठमा लॉन्ग ऑन नहि, सॉरी, लॉन्ग ऑफ पर लागल छी और लेगो हमरा सम्हारबाक यऽ, कियाकि फील्डरे नहि छै। और I think बहुत रन मारि देलथि आब ई सब। आब देखै छी की छै ई बॉल पर। अरे रे, बैक कट, 4 रन। फेरसँ भागल। देखियौ, बॉल कते दूर आयल यऽ, कियाकि फील्डर नहि छै, एहि दुआरे बॉलके राखि दियौ। और बॉलर बहुत धुना गेलथि। एहिठमा रनके डिस्कशन चलि रहल यऽ। फेर ई बैक कऽ देलथि। आब अहाँके हम फर्स्ट इनिंग खतम होइके बाद अहाँसँ भेंट करै छी। और एक इनिंग खतम भऽ गेल और दोसर इनिंग लए जे टारगेट छै 19 रन 4 ओवरमे। और देखै छी, हमही स्ट्राइक पर जा रहल छी और की हेतै। ऑब्वियसली बात है, हमरा उम्मीद है कि हम 2-3 ओवरमे मैच आरामसँ जिता देबै। एखन केओ हमरा वीडियो बनबैवला छथि नहि एहिठमा, तऽ हम अहाँके अपन बैटिंग देखा नहि सकै छी, बट अहाँके अपडेट करब या सुमितसँ रिक्वेस्ट करबै एकटा कनि वीडियो बना देबै अगर हैत। टट्टी बोला रे तू। आओर फाइनली हम 8 रन सॉरी 9 रन बना कऽ आउट भऽ गेलहुँ। आओर जीतै लए एखन 13 बॉलमे 11 रन छै। आओर की पता एक एकटा आओर बैट्समैन आउट भऽ गेल छथिन, तऽ देखै छियै की होइवला छै। देखियौ एकटा वन ऑन स्ट्राइकर पर छथि आओर एकटा स्ट्राइकर जेकि बच्चा छथि एकटा। आब की होइ छै, कियाकि लास्ट विकेट आओर वाइड बॉल छलै। शुरुआतमे कहने छलहुँ 3 ओवरमे मारि देब, बट टकल जाइ छै, ओवर कॉन्फिडेंस ठीक नहि रहै छै। आओर फाइनली आब देखै छियै मैच जीते छै कि नहि। कोनो बात नहि, 11 मे 11 चाही, भऽ जेतौ भऽ जेतौ, चल कमॉन। मैं 11 मे 11 चाही। आओर देखै छियै की करै छै बैट्समैन। अरे भाई मारि देलै, छक्का छक्का, बाउंड्री के पाछुए चलत। और आब 10 में चाहिए अहाँके 7 रन, 10 में 7 चाहिए। चल सागर आराम से, 10 में 7 रन चाहिए। आप देखियो की होइ छै। फेर से विकेट बैट्समैन के फोकस कऽ देलहुँ। मिस कऽ गेल बॉल, वाइड छलै। 10 में 7। बुआ बैट छोड़ दे, बैट छोड़ दे, बैट छोड़ के भगिया। दू दू टा बैट सेहो पकड़ि लेलकै। देखियौ ओकरा एकटा खाली छोड़े रही। इहो बॉल वाइड वाइड वाइड। देखियौ आब की होइवला छै। आब ई बॉल पर not out, not out, wide ball, फेरसँ वाइड भेल। आर आगूसँ पकड़ै छै, नो बॉल देबै। ए बैट्समैन फोकस, ओ मारलै double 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 ले, डबल सिंगल है, डबल भाग। 9 में 5 चाहिए आब, 9 में 5 रन, 8 में 5। अब देखियो वाइड बॉल वाइड बॉल। आब 6 बॉल में 5 रन चाहिए, बच्चा छै, एहि दुआरे एकटा फील्डर आगू लगा देलकै। और ई वाइड बॉल,